आब रास्ता पर रुकलहुँ हेँ। चाय पीबही? पूछ नहि चाय बनबै छौ कि नहि। हम तऽ पानि। पहाड़ पर का दुकान देखियौ केहन रहै छै, चदरा पर बनल रहत पूरा। एहन मैगी कहियो खेने रही रौ बाटीमे? हँ, विचित्र मैगी देलथि। 50 रुपैआके मैगी छै। तऽ अहाँके मुरई जे छै, मूली, से अलग तरीकाके छै। ई लागै छै जेना अपना सबके अल्हुआ नहि होइया गाँवमे, तेहन लगै छै, लेकिन मुरई की होइया। दार्जिलिंगके ट्रेन ई रोडे पर चलै छै ने। देखियौ, दुए डिब्बाके ट्रेन छै घुमै लए। अहाँके स्टेशन छै, देखियौ, ई दूटा रूम स्टेशन छै। झूठ बुझाइया? अरे सॉरी, गयाबाड़ी स्टेशन होइया। पहाड़ पर अहाँके झरना देखियौ होइया। ई जे छै ने, देख सकै छियै। पहाड़ पर हरदम सेफ रहब, कियाकि हरदम रोड कतौ ने कतौ डैमेज रहिते छै। तऽ बेसी तेजीमे गाड़ी ड्राइव नहि करैके, आराम आरामसँ जाउ, आराम आरामसँ एन्जॉय करू आ निकलू। हमरा संगे भाई हमर आर हमसब कतऽ? कुरसंग ने, कुर्सियांग। चलो, चाय बगान अहाँ सबके हम देखबैते लऽ जा रहल छी। पहाड़ पर जे चाय बगान सिनेमा सबमे देखने हेबै, ओ इएह रहै छै। मूवीज वगैरहमे अहाँ सब देखने हेबै, पूरा चाय बगान है। चाय बगानके बीचो बीच हम जा रहल छी। जतेक गाछ अहाँके झाड़ी जेना देखाइए ने, ई सब चाय छै, चायके गाछ है सबटा। टी स्टेट है, न्यू बॉग टी स्टेट। देखियौ, टी स्टेट न्यू बॉग, पूरा चाय पत्ती है पूरा। कियाकि आगू आब चाय पत्ती भेटत नहि, ताहि दुआरे अखने देखा देलहुँ हँ। किया देखियौ, मेघ सब अहाँके उड़ैत, आसमान उड़ैत देखायत। देखै छियै? देखियौ, गाड़ी सब है, आसमान उड़ैत देखायत। ई पूरा आसमान उड़ि रहल छै एम्हर, देख सकै छी। आब रास्ता पर रुकलहुँ हँ। चाय पीबही? पूछ नहि चाय बनबै छौ कि नहि। हम तऽ पानि, हमरा पानि दऽ दियौ। चाय पीता है सब पहाड़ पर रुकि कऽ। नैनीतालमे हमसब मैगी खेने रही पहाड़ पर रुकि कऽ, तऽ मैगीके जोगाड़ नहि छै। मैगी चाय बनाते हैं क्या? चाये बनायल जेतै। मैगी भी होगा? नहीं। मैगी मिलत। बनबै छथिन। हाँ। कहियौ ने मैगी बनबै लए। मैगी बनाइए, मैगी। हँ, पहाड़ पर का दुकान देखियौ केहन रहै छै, चदरा पर बनल रहत पूरा। बैसल है हमर भैयारी पहिले जाकऽ चाय लए। देखै छियै? देखियौ, देखियौ दुकान और कते हाइट पर छै। और एकर पिलर देखियौ, लकड़ी के पिलर रहै छै एम्हर। ई सबटा लकड़ी पर रहै छै पूरा पिलर। देखै छियै, लकड़ी, टोटल पिलर लकड़ी पर छै, कोनो सीमेंट तिमेंट नहि, कियाकि पहाड़ पर बेसिकली लकड़िए के बनै छै सबटा। देखियौ, यहाँ पूरा जंगल तंगल पूरा एम्हर अहाँके पूरा एकदम देखि रहल छियै अलग। और सब चाय दऽ रहल छथिन आ मैगी आयत। देखियौ तऽ ई छोटकी टाके दुकान आ हैया केतली। मैगी बनि बनि कऽ आयत तकर बाद। एहन मैगी कहियो खेने रही रौ बाटीमे? हँ, विचित्र मैगी देलथि। 50 रुपैआके मैगी छै। 50 रुपैआके मैगी देलथि। 50 रुपैआके मैगी आ ओहिमे प्याज आ मिरचाइ ऊपरसँ, जेना चूड़ा दहीके भोज रहै। पहाड़के मौसम देखियौ जे कतहु किछु छै, पानि होइ छै, कतहु रौद। ई सिलीगुड़ी छै, पूरा सामने पूरा रौद छै। सिलीगुड़ीमे पूरा रौद उगल छै आ इम्हर पानि भऽ रहल छै। एगो चीज देखलियै गजबके, देखबै छी। तऽ अहाँके मुरई जे छै, मूली, से अलग तरीकाके छै। ई लागै छै जेना अपना सबके अल्हुआ नहि होइया गाँवमे, तेहन लगै छै, लेकिन मुरई, मूली छै। देखियौ, अखन मेन पहाड़मे जेनाइ बाकी छै ने यौ? अखन भयंकर पहाड़मे घुसनाइ बाकी छै। हँ, अखन इम्हर अहाँके देखा रहल छी खाली। देखियौ, हमर दुकान सब कनि अलग डिजाइनके, पहाड़ पर लकड़ी पर सेट रहै छै, कोनो प्लास्टर तलास्टर, सबटा देखियौ चदरे पर छै। बेसी समय नहि लगबियौ, आगाँ बढ़ियौ। आब पहाड़ पर छै हॉर्नबिल पार्क। एतऽ देखियौ अहाँके दुकान सब, आओर बेसिकली लेडीए सब दुकान चलबै छथिन। 90% दुकान हम देखलियै जे लेडीज सब चलबै छथिन, लड़की या औरत सब चला रहल छथिन। देखियौ घर कते सुन्दर छै, पहाड़के घर भेल। आ यहाँ देखियौ ने, पूरा घर सबटा चदरे पर चलै छै सबटा कारबार। हँ, पानि खूब होइए, सब घर चदरा पर छै। हँ, कुत्ता सेहो कनि अलग देखायल। रुकू रुकू रुकू, कुत्तोके एम्हर कनि बेसी देहमे रोआ होइ छै। या कुत्ता देखबै छियै, पहाड़ी कुत्ता। देखियौ, ई पहाड़ी कुत्ता छै। एकरा केस बेसी होइ छै अपन सबके कुत्तासँ कम्पेयर करबै तऽ। देखियौ, ठंडा दुआरे ई नेचुरल छै, केस पैघ पैघ होइ छै। देखै छियै, मतलब अथी कुत्ता छै, जंगली। देखियौ केस। देखियौ, कुरेसंग दार्जिलिंग, कुरेसंग जायके छै, दार्जिलिंग के पता नहि। चलू, कुरेसंग मे बड पहाड़ छै, एक से एक। चलल जाय। हॉर्न नहि दियौ। हँ, दियौ दियौ, हॉर्न दियौ। पहिल बेर जानवर देखल है एते पहाड़ कोनो है, बन्दर सब यऽ। यौ, हिनका सबके घरमे छनि मेघ। आब हमहूँ सब स्कूटी पर लदबै कनी कालमे। इएह देखियौ, पूरा देखियौ, बादल उड़ि रहल है, सामने देखा रहल है। कनिक और कनिक देर के और 5 मिनट के बाद हमसब बादल के बीच में घुसि जेबै। देखियौ, ये देखाय लागल है बादल, सामने बादल है पूरा। देख रहल छियै? देखियौ, पूरा बादल देखा रहल है अहाँ सबके। देखियौ, बहुत जल्दी बादल में प्रवेश करब। जाहि लेल हम आयल छी, जाहि लेल हमरा शौक लागल रहैया, ओ इएह छै। देखलियै? देखियौ हैया, ई पूरा अहाँके आब बुझा रहल है। उम्हर हम मेघ उड़ैत देखायब अहाँके। वएह देखियौ, उम्हर लऽ चलै छी ओतौ, एकदम लगसँ देखायब जे मेघ केना उड़ि रहल छै। देखा रहल है ने? एकदम लग लऽ चलै छी। ई देखियौ, एहिठाम बीचमे अहाँके होटल छै। बीच आसमान के बीच में होटल छै। ई बादल उड़ैत हुए देखबै छी। देखियौ, एकदम इएह लेल आयल रहियै जे आसमान हुए सामने। देखै छियै? और एकदम सामने। एखन हम तऽ एकदम नजदीको जेबै, लेकिन धीरे धीरे लऽ जायब तऽ नीक लागत। देखियौ, उड़ि रहल छै आसमान पूरा। देखियौ, लागै छै आगि लागि गेल रहै पहाड़मे, ओहि तरीकाके विजिबिलिटी छै। की इम्हर देखियौ, सामने मेघ उड़ि रहल छै। एखन हमसब आओर हाइट पर जेबै, तऽ ओ मेघ छै ने, ओहि हाइट पर जेबै, लऽ चलै छै। देखियौ, देख रहल छियै दार्जिलिंगके मौसम? दार्जिलिंग देखियौ, की दृश्य छै, की नजारा! आहा, स्वर्ग छै। धरती पर अगर स्वर्ग छै तऽ पहाड़मे छै। देखियौ तऽ, की सुन्दर दृश्य छै। ई धुआं नहि छै, मेघ छै, धुआं नहि छै। देखियौ भैया, कनिक आओर ऊपर जायत तहन हम रुकि कऽ देखायब। एखन आओर मेघ हेतै ने भाय, हमसब मेघमे घुसि जेबै। हँ, एखन आबि रहल छी हमसब। देखियौ, घर सब अहाँके देखा रहल है। घर सबमे आसमान। घर सबके डिजाइन देखियौ, एकदम अलग छै अपना सबके, पूरा अलग, बांस पर, लकड़ी पर और चदरा पर, और आसमान पूरा सामने। पहाड़ी एरिया में किछु घूमे वाला नहि होइ छै। एकर जे यात्रा जे करै छै ने, सफर जे करै छै अपना सब, वएह रहै छै मजेदार, वएह एन्जॉयबल रहै छै, ओहिमे मजा आबै छै। आब देखियौ, आब किछु नहि देखाइए रोड पर, खाली आसमान। ई जे कोहरा जेना देखाइए, कोहरा नहि छै, आसमान छै, मेघ छै। देखियौ, कनिको आगाँ तक नहि देखा रहल छै। कनिक आगाँ जेबै तऽ हमसब मेघेमे प्रवेश कऽ जेबै। अखन आओर ऊपर जायके छै, 15 किलोमीटर अखन ऊपर आओर जायके छै। आब कहू जे ठंडा बुझाइए? आब कहू जे जैकेट एही लए अनने रहियै। आब जे जते जेना जेना हाइट पर जेबै, तेना तेना रोड नहि देखेतै आ खूब ठंडा लगतै। देख लियौ, वएह भऽ रहल छै। एकदम हाइट पर अहाँके हम जेना जेना अखन आओर हाइट पर जेबै, देखियौ, देखेनाइ तऽ बंद भऽ गेल छै आब। 50 मीटर देखाइ छै बहुत से बहुत। देखियौ, ये पूरा चारू कात किछु नहि देखाइ। आ जेना धुनि लागल रहैए ने, लेकिन धुनि नहि छै, ई आसमान छै, तऽ ठंडा बेसी लागै छै। तऽ आब कतहु रुकबै तऽ वीडियो तीडियो बनेबै, कनि मजा हेतै। अहाँ जुलाइके महीनामे धुनि लागल देखने रहियै? जुलाई लास्टमे धुनि नहि छै, आसमान छै। लाजवाब, देख सकै छी। देखियौ, घर ऊपर तक क्लियर विजिबल नहि छै, जहाँ तक लग नहि जेबै, लेकिन पूरा आसमान। साइड दबा कऽ रोक ने। देखियौ भैया, चल ने तऽ आगाँ बढ़ो। तहन छै जगह, कोनो दिक्कत नहि छै। तहन एहन धुनिमे जा रहल छी जुलाइके मौसममे। देखियौ, जून महीनामे। भाय, कनि शॉल निकालि ले तऽ, शॉल निकालि लै छी। एटलीस्ट शॉल कनि निकालि दे। खाली शॉल निकललैया बस। जैकेटो निकालऽ पड़त नहि यौ? अहाँ सबके जैकेट पहिरऽ पड़त? जैकेट आनने छियै। देख लियौ, ये नजारा। हम रुकल छी जुलाइके महीनामे, शॉल ओढ़ने छी। किया बुझल अइ? कियाकि हम छी दार्जिलिंगमे आओर देख सकै छियै मौसम पूरा एकदम आसमान। ताहि दुआरे ओढ़ने छी शॉल। आओर एक दूटा वीडियो बनबैके शौक रहै, तऽ बना लै छी। एतऽ एलहुँ हेँ तऽ आनन्द आबि रहल छै। अहाँ दुनू गोटाके हमरा धन्यवाद देबाक चाही। तऽ अहाँ सब ड्यूटी ज्वाइन कऽ लेतियै, दार्जिलिंग नहिए जैतियै आ ई ब्लॉग आइ नहि पोस्ट कऽ सकै छी, नहि तऽ हिनका सबके रोस्ट कऽ देल जेतै। आब हम जैकेट अनने छी एक्स्ट्रा एक्स्ट्रा, से भऽ सकैए हिनका सबमे किनको काज भऽ जानि। इहो भाय अनने छथि। आब कनिक आओर आगाँ चलू, आओर एखन पहाड़ छै ने बचल। एखन हमसब आयल छी खतरनाक जगह पर, आब अहियो से कनि खतरनाक देखै छियै जाकऽ, तकर बाद फेर घर जायल जेतै। देखियौ भैया, दार्जिलिंग के ट्रेन ई रोडे पर चलै छै ने। देखियौ, दुए डिब्बा के ट्रेन छै घुमै लए। बस दू डिब्बा के ट्रेन छै। देखलियै? खतम। एतनीटा ट्रेन कहियो देखने रहियै? कहू अहाँ सब। दार्जिलिंग में छै अहाँके स्टेशन छै। देखियौ, ई दूटा रूम स्टेशन छै। झूठ बुझाइया तऽ देखा दै छी। देखियौ, घेराबारी स्टेशन, दार्जिलिंग हिमालयन रेलवे, घेराबारी। ई स्टेशन छै गयाबारी, सॉरी गयाबारी स्टेशन। स्टेशन कतनीटा स्टेशन छै देख रहल छियै? 3 रूमके स्टेशन छै। धुआं वाला पहाड़ हमसब पार कऽ गेलहुँ, जे पहाड़के बीचमे जे धोइन छलै। फेर साफ मौसम, आ कतऽ पानि होइ छै, कतऽ आसमान रहै छै, किछु नहि कहल जा सकैए। पहाड़ पर हरदम सेफ रहब, कियाकि हरदम रोड कतौ ने कतौ डैमेज रहिते छै। तऽ बेसी तेजीमे गाड़ी ड्राइव नहि करैके, आराम आरामसँ जाउ, आराम आरामसँ एन्जॉय करू आ निकलू। होइए हमसभके एकटा पहाड़ आओर भेटत हमरा सबके, जे एकदम जाहिमे हमसभ अन्दर जायब, उएह पहाड़ होइए सामने। एहिमे जाके हमरा सबके ई रोड ओहीमे जेतै, ओहि पहाड़के बीचो बीच देखा रहल यहाँ, एकर बीचो बीच हम कुर्सों झरना में देखा जाए तो बीच झरना खसि रहल छै पानिके। ई दृश्य धरती पर स्वर्ग छै। आ देखियौ, एकटा चीज देखबै छी। देखियौ, मेघ अबै छै, देखियौ रोड, मेघ है एम्हर ओम्हर रोड देखल छियै। एतबा दूर में अंतर, 50 किलोमीटर में जमीन आसमान के फर्क हो जाइ छै। देखा रहल है झरना, देखियौ, हुए चले जा रहल छी झरना। और कुरसों अहाँके 11 किलोमीटर, महानदी 11, टुनिंग 15। आब अहाँके झरना सब देखाइ पड़त, कियाकि हमसब हाइट पर आबि गेलियै, बहुत ऊँच आबि गेल छियै, तऽ आब झरना सब बेसी देखा सकै छै। मेघ सब बहुत हाइट पर आबि गेल छै, ताहि दुआरे। भैया, पहाड़ पर अहाँके झरना देखियौ। भैया, ई जे छै ने, देख सकै छियै, इएह सब तऽ अहाँ सबके हम देखबै लए आयल हँ। देखियौ, ई रोड पर हमसब ट्रेवल कऽ रहल छी और ई झरना